आइव गेल आइव गेल आइव गेल। आहा के गांव गली टोला मोहल्ला में फल बेचे वाला गड़ी आइव गेल। आऊ दीदी बहिन आ भैया लोग सब ताजा आ स्वादिष्ट फल गड़ी से कीनू। आऊ आम किनवाक लेल गड़ी लगे आऊ, बढ़िया मीठा आम कीनू, नीक क्वालिटी के ताजा फल आम कीनू। आऊ काका एकदम आम बहुते बढ़िया है। अपने जे मीठ आ स्वादिष्ट फल के आनंद लेबे चाहे छी, आबू अहाँ इंतजार आप समाप्त भ गेल। हमर आम का गड़ी अहाँ दरवाजा के आंगा आइव गेल। आओ उचित दाम पर ताजा आम मीठ आम किन के ल जाओ। आओ समस्तीपुर वाली दीदी आ दरभंगा वाली कनिया निक निक आम किनवाक लेल हमरा ई प्रचार गड़ी से संपर्क करू। आम बढ़िया आम मीठा मीठा छै। आओ देख सुइन के खरीद्योक ने, आओ देखे लेल पाय ने लगत, खरीदवई ता पाय लगत। आओ स्वादिष्ट आम किन के मीठ मीठ आम खाए के आनंद ले। अहाँ दूर स की देख रहल छी, सबस ताजा आम भेट रहल छै, जे स्वादिष्ट के साथ साथ स्वास्थ्य के लेल सेहो बहुत फायदेमंद छै। आओ दीदी बहिन भैया सब मीठ मीठ आम खाए के आनंद ले। आबू गड़ी के पास आबू, बिल्कुल सस्ता आ उचित दाम में गड़ी स ताजा ताजा आम ल लिए। आओ बहिन आ भाई सब एतेक सुंदर आ मीठ आम कहे ने भेटत। आओ अपना छोटका बौआ खातिर किन दियो ने, बौआ दूर ठार भके कते देर से देख रहलिए। आइव गेल आइव गेल आइव गेल। आहा के गांव गली टोला मोहल्ला में फल बेचे वाला गड़ी आइव गेल। आओ दीदी बहिन आ भैया लोग सब ताजा आ स्वादिष्ट फल गड़ी से कीनू। आओ आम किनवाक लेल गड़ी लगे आओ, बढ़िया मीठा आम कीनू, नीक क्वालिटी के ताजा फल आम कीनू। आओ काका एकदम आम बहुते बढ़िया है। अपने जे मीठ आ स्वादिष्ट फल के आनंद लेबे चाहे छी, आबू अहाँ इंतजार आप समाप्त भ गेल। हमर आम का गड़ी अहाँ दरवाजा के आंगा आइव गेल। आओ उचित दाम पर ताजा आम मीठ आम किन के ल जाओ। आओ समस्तीपुर वाली दीदी आ दरभंगा वाली कनिया निक निक आम किनवाक लेल हमरा ई प्रचार गड़ी से संपर्क करू। आम बढ़िया आम मीठा मीठा छै। आओ देख सुइन के खरीद्योक ने, आओ देखे लेल पाय ने लगत, खरीदवई ता पाय लगत। आओ स्वादिष्ट आम किन के मीठ मीठ आम खाए के आनंद ले। अहाँ दूर स की देख रहल छी, सबस ताजा आम भेट रहल छै, जे स्वादिष्ट के साथ साथ स्वास्थ्य के लेल सेहो बहुत फायदेमंद छै। आओ दीदी बहिन भैया सब मीठ मीठ आम खाए के आनंद ले। आबू गड़ी के पास आबू, बिल्कुल सस्ता आ उचित दाम में गड़ी स ताजा ताजा आम ल लिए। आओ बहिन आ भाई सब एतेक सुंदर आ मीठ आम कहे ने भेटत। आओ अपना छोटका बौआ खातिर किन दियो ने, बौआ दूर ठार भके कते देर से देख रहलिए। आइव गेल आइव गेल आइव गेल। आहा के गांव गली टोला मोहल्ला में फल बेचे वाला गड़ी आइव गेल। आओ दीदी बहिन आ भैया लोग सब ताजा आ स्वादिष्ट फल गड़ी से कीनू। आओ आम किनवाक लेल गड़ी लगे आओ, बढ़िया मीठा आम कीनू, नीक क्वालिटी के ताजा फल आम कीनू। आओ काका एकदम आम बहुते बढ़िया है। अपने जे मीठ आ स्वादिष्ट फल के आनंद लेबे चाहे छी, आबू अहाँ इंतजार आप समाप्त भ गेल। हमर आम का गड़ी अहाँ दरवाजा के आंगा आइव गेल। आओ उचित दाम पर ताजा आम मीठ आम किन के ल जाओ। आओ समस्तीपुर वाली दीदी आ दरभंगा वाली कनिया निक निक आम किनवाक लेल हमरा ई प्रचार गड़ी से संपर्क करू। आम बढ़िया आम मीठा मीठा छै। आओ देख सुइन के खरीद्योक ने, आओ देखे लेल पाय ने लगत, खरीदवई ता पाय लगत। आओ स्वादिष्ट आम किन के मीठ मीठ आम खाए के आनंद ले। अहाँ दूर स की देख रहल छी, सबस ताजा आम भेट रहल छै, जे स्वादिष्ट के साथ साथ स्वास्थ्य के लेल सेहो बहुत फायदेमंद छै। आओ दीदी बहिन भैया सब मीठ मीठ आम खाए के आनंद ले। आबू गड़ी के पास आबू, बिल्कुल सस्ता आ उचित दाम में गड़ी स ताजा ताजा आम ल लिए। आओ बहिन आ भाई सब एतेक सुंदर आ मीठ आम कहे ने भेटत। आओ अपना छोटका बौआ खातिर किन दियो ने, बौआ दूर ठार भके कते देर से देख रहलिए। आइव गेल आइव गेल आइव गेल, आहा के गांव गली टोला मोहल्ला में फल बेचे वाला गड़ी आइव गेल। आओ दीदी बहिन आ भैया लोग सब ताजा आ स्वादिष्ट फल गड़ी से कीनू। आओ आम किनवाक लेल गड़ी लगे आओ, बढ़िया मीठा आम कीनू, नीक क्वालिटी के ताजा फल आम कीनू। आओ काका एकदम आम बहुते बढ़िया है। अपने जे मीठ आ स्वादिष्ट फल के आनंद लेबे चाहे छी, आबू अहाँ इंतजार आप समाप्त भ गेल। हमर आम का गड़ी अहाँ दरवाजा के आंगा आइव गेल। आओ उचित दाम पर ताजा आम मीठ आम किन के ल जाओ। आओ समस्तीपुर वाली दीदी आ दरभंगा वाली कनिया निक निक आम किनवाक लेल हमरा ई प्रचार गड़ी से संपर्क करू। आम बढ़िया आम मीठा मीठा छै। आओ देख सुइन के खरीद्योक ने, आओ देखे लेल पाए ने लगत, खरीदवई ता पाए लगत। आओ स्वादिष्ट आम किन के मीठ मीठ आम खाए के आनंद ले। अहाँ दूर स की देख रहल छी, सबस ताजा आम भेट रहल छै, जे स्वादिष्ट के साथ साथ स्वास्थ्य के लेल सेहो बहुत फायदेमंद छै। आओ दीदी बहिन भैया सब मीठ मीठ आम खाए के आनंद ले। आबू गड़ी के पास आबू, बिल्कुल सस्ता आ उचित दाम में गड़ी स ताजा ताजा आम ल लिए। आओ बहिन आ भाई सब एतेक सुंदर आ मीठ आम कहे ने भेटत। आओ अपना छोटका बौआ खातिर किन दियो ने, बौआ दूर ठार भके कते देर से देख रहलिए। आइव गेल आइव गेल आइव गेल, आहा के गांव गली टोला मोहल्ला में फल बेचे वाला गड़ी आइव गेल। आओ दीदी बहिन आ भैया लोग सब ताजा आ स्वादिष्ट फल गड़ी से कीनू। आओ आम किनवाक लेल गड़ी लगे आओ, बढ़िया मीठा आम कीनू, नीक क्वालिटी के ताजा फल आम कीनू। आओ काका एकदम आम बहुते बढ़िया है। अपने जे मीठ आ स्वादिष्ट फल के आनंद लेबे चाहे छी, आबू अहाँ इंतजार आप समाप्त भ गेल। हमर आम का गड़ी अहाँ दरवाजा के आंगा आइव गेल। आओ उचित दाम पर ताजा आम मीठ आम किन के ल जाओ। आओ समस्तीपुर वाली दीदी आ दरभंगा वाली कनिया निक निक आम किनवाक लेल हमरा ई प्रचार गड़ी से संपर्क करू। आम बढ़िया आम मीठा मीठा छै। आओ देख सुइन के खरीद्योक ने, आओ देखे लेल पाए ने लगत, खरीदवई ता पाए लगत। आओ स्वादिष्ट आम किन के मीठ मीठ आम खाए के आनंद ले। अहाँ दूर स की देख रहल छी, सबस ताजा आम भेट रहल छै, जे स्वादिष्ट के साथ साथ स्वास्थ्य के लेल सेहो बहुत फायदेमंद छै। आओ दीदी बहिन भैया सब मीठ मीठ आम खाए के आनंद ले। आबू गड़ी के पास आबू, बिल्कुल सस्ता आ उचित दाम में गड़ी स ताजा ताजा आम ल लिए। आओ बहिन आ भाई सब एतेक सुंदर आ मीठ आम कहे ने भेटत। आओ अपना छोटका बौआ खातिर किन दियो ने, बौआ दूर ठार भके कते देर से देख रहलिए। आइव गेल आइव गेल आइव गेल, आहा के गांव गली टोला मोहल्ला में फल बेचे वाला गड़ी आइव गेल। आओ दीदी बहिन आ भैया लोग सब ताजा आ स्वादिष्ट फल गड़ी से कीनू। आओ आम किनवाक लेल गड़ी लगे आओ, बढ़िया मीठा आम कीनू, नीक क्वालिटी के ताजा फल आम कीनू। आओ काका एकदम आम बहुते बढ़िया है। अपने जे मीठ आ स्वादिष्ट फल के आनंद लेबे चाहे छी, आबू अहाँ इंतजार आप समाप्त भ गेल। हमर आम का गड़ी अहाँ दरवाजा के आंगा आइव गेल। आओ उचित दाम पर ताजा आम मीठ आम किन के ल जाओ। आओ समस्तीपुर वाली दीदी आ दरभंगा वाली कनिया निक निक आम किनवाक लेल हमरा ई प्रचार गड़ी से संपर्क करू। आम बढ़िया आम मीठा मीठा छै। आओ देख सुइन के खरीद्योक ने, आओ देखे लेल पाए ने लगत, खरीदवई ता पाए लगत। आओ स्वादिष्ट आम किन के मीठ मीठ आम खाए के आनंद ले। अहाँ दूर स की देख रहल छी, सबस ताजा आम भेट रहल छै, जे स्वादिष्ट के साथ साथ स्वास्थ्य के लेल सेहो बहुत फायदेमंद छै। आओ दीदी बहिन भैया सब मीठ मीठ आम खाए के आनंद ले। आबू गड़ी के पास आबू, बिल्कुल सस्ता आ उचित दाम में गड़ी स ताजा ताजा आम ल लिए। आओ बहिन आ भाई सब एतेक सुंदर आ मीठ आम कहे ने भेटत। आओ अपना छोटका बौआ खातिर किन दियो ने, बौआ दूर ठार भके कते देर से देख रहलिए।